गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा देलकै बवाल, गुलाबी तोहर गाल गोरिया। नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मैथिली संगीत आ सिनेमा क्षेत्रक सुपरस्टार गायक आ अभिनेता विकास झा विजयक टटका रिलीज मैथिली गीत आइ काल्हि खूब वायरल भऽ रहल अछि। वा ई कही जे विकास झा गुलाबी तोहर गाल गोरिया बोलक गीत यूट्यूब पर धूम मचा रहल अछि। एकर लोकप्रियताक अंदाज एहि बातसँ लगाओल जा सकैए जे ई गीत रिलीज भेलाक किछुए कालक बाद 4 लाखसँ बेसी बेर देखल जा चुकल अछि। जनतब कराबी जे वीजे एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से रिलीज भेल एहि गीतक वीडियो जबरदस्त अछि, जकरा मैथिलीक आन गीत सभक वीडियो सँ अलग तरहे फिल्मायल गेल अछि। फलतः दर्शक लोकनि हाथो हाथ लऽ रहला अछि। गीतक वीडियो में अभिनेता विकास झा बड़ा स्टाइलिश अंदाज में अपन प्रेमिका अर्थात को आर्टिस्ट ज्योति ठाकुर के इम्प्रेस करैत नजर आबि रहल छथि। गीत में स्वर आ संगीत विकास झाक छनि तऽ शब्द रचना रानी विकासक अछि। एहि शानदार वीडियोक निर्देशन संतोष राणा केने छथि तऽ ओतहि मिक्सिंग किशोर वत्सक अछि। आइ काल्हि यूट्यूब पर धूम मचा रहल एहि मैथिली गीतक संबंध में गीतक गायक और अभिनेता विकास झा की कहै छथि, सुनल जाओ। आइ हमर एकटा नव गीत रिलीज भेल हमर यूट्यूब चैनल पर विजय एंटरटेनमेंट पर, गुलाबी तोहर गाल गोरिया। और अहाँ सब ओहि गीतके बहुत रास प्रेम देलियै, लगभग 2 घंटामे 4 लाख व्यू ओकर भऽ गेलै। ताहि हृदयसँ आभार। हम चाहै छी जे अहाँ सब अहिना हमरा संग दैत रही और हम मैथिली गीत संगीतके क्षेत्रमे किछु किछु करैत रही, कियाकि हमरा ओतेक पैघ कलाकार हम नहि छी, छोट छिन कलाकार छी, तऽ किछु किछु कोशिश करैत रही। आओर अहिना जँ अहाँसब हौसला देबै तऽ हमर कोशिश जारी रहतै। बहुत बहुत धन्यवाद, हृदयसँ आभार। आओर अखन एकरा आर बहुत लम्बा लऽ जेबाक छै गीतके, तैँ कनिक अहाँसब आओर शेयर करियौ, एकरा आगाँ लऽ कऽ जइयौ। तऽ कुल मिलाकऽ मिथिला प्रक्षेत्रमे अश्लीलताक पसार बीच एकटा साफ सुन्दर गीतके एहि तरहक रिस्पॉन्स भेटब निश्चित रूपसँ सुखद संकेत अछि। अपने लोकनि सेहो विजय एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर जाकऽ एहि गीतक रसास्वादन कऽ सकैत छी। देखैत रही समदिया डॉट कॉम।